प्रणाम मिथिला, हम छी दीपा और अहाँ सब गोटेके स्वागत करै छी अपन आइके वीडियोमे। और देखियौ एखन हम तैयार भऽ गेलहुँ हेँ और तैयार भऽ कऽ निकलऽ जा रहल छी हमसब फेरसँ बाजार जाइके लेल। तऽ दिनमे सारा चीज भेलाके बाद खाना पीना खा कऽ और हमसब निकलि जाइ छी बाजारके लेल। बस खाना खाइ छी, तैयार होइ छी और निकलि जाइ छी। तैयो निकलैत निकलैत जे छै से 3के बादे हमरा सबके टाइम होइए जाइके, और रौदो गर्मी तते छै। और आइके जे छै से बाजार हमर सबके भऽ रहल अइ बड़ा बाजारके जे मार्केट छै ताहिमे। और बड़ा बाजारके जे मार्केट छै ओहिमे हम अपन विवाहके भी मार्केटिंग केने रही और ओतऽसँ साड़ी सब खरीदने रही। और तकर बाद हमरा लागैए कि सीधा हम आइ अंशके उपनयनके मार्केटिंगमे आयल रही। मूड़नमे तऽ हम नहि आयल रहियै, माँ बहिन सब केने रहथिन, लेकिन एखन तक केओ छलैए नहि तैँ। और एहिठमन हमसब एकटा बुटीक छलैए ओहिठमन किछु साड़ी सब देखलहुँ जे माँके हमरा लेल लेबऽके छलनि हेँ और भी गोटे लेल लेबऽके छलनि हेँ। ओतऽसँ साइडमे हटिकऽ बहुत किछु पसन्द नहि आयल, मात्र 2टा साड़ी लेलहुँ। और हमसब सोचलहुँ जे और दोसर एरिया देखबै, चलि एलहुँ सीधा बड़ा बाजारके जे छै जतऽ हमरा बहुत रास ताँत साड़ी सब लेबऽके छलै तऽ ओ लेबऽके लेल। और एहिठमन हमसब आरामसँ पेशेंसके साथमे सबटा ताँतके साड़ी कीन लेलहुँ, जे बड़का एकटा टास्क छलै हमर सबके आइके, जे ओ लऽ लेबाके। और हमसब सोचिकऽ रखने रही जे ओ एही एरियासँ लेब, एतऽ नीक भेटत, ताहि दुआरे तऽ एतऽसँ किनलहुँ। और एहिठमन पेशेंसली जे छै से आरामसँ सब कलर चॉइस वाइज अपना हिसाबसँ लेलहुँ और जेहन हमरा चाही छलै ओहन सब चीज एहिठमन छलैए। तऽ जँ अहाँ कोलकाता शॉपिंग पर्पससँ आबऽ चाहै छी और अहाँ सोचि रहल छी कि डिजाइनरो साड़ी लेबाक अइ और नॉर्मल साड़ी हर टाइपके चीज, तऽ और अहाँके पास समय कम अइ तऽ डायरेक्ट अहाँ सत्यनारायण पार्कके बड़ा बाजार एरिया आबि सकै छी और एहिठमन अहाँके हर तरहके हर साड़ी भेट जायत। ठीक छै, तऽ देखियौ बैकग्राउंडमे जे छै से माँ अपन फुल एफर्ट दऽ रहल छथिन और कोन लेबाक छै, कोन नहि लेबाक छै, की लेबाक छै। हमसब कतेको पैटर्नके साड़ी देखलियै तकर गारंटी नहि, और गारंटी देखलाके बाद ही जे छै एहिठमन ढेरी देखियौ एतेक सारा साड़ी हमसब आइ पैक करा लेलहुँ हेँ। यानी कि बुझियौ कि एहि आइके सबसँ मेजर चीज छलैए हमर पर्सनल अपन साड़ी किनलाके बादमे इएह छलै। सबटा पैकिंग भऽ गेल, होइत होइतमे 9:30 9:45 भऽ गेल रहै। बस फटाकसँ कैब बुकिंग केलहुँ और हम पहुँच गेलहुँ ओहिठमन जतऽ हमर सबके कैब आबऽवला रहै, कियाकि तऽ सब जगह तक कैब पहुँचै नहि छै। और ओनाहु हमसब गलीके कनि अन्दर साइडमे रहियै तऽ रोड पर आबि गेलियै। एहि गर्मीमे मार्केटिंग कऽ कऽ केहन लागि रहल छौ? बहुत मजा आ रहा है। ई भयंकर गर्मी में आइ हमसब बड़ा बाजार मार्केट में छी, से एखन तक के ब्लॉग देख अहाँ सब बुझे गेल हेबै। और समय हमरा लागैए शायद 10 बजैत हेतै, लगभग 9:30 के आसपास होइ छै। तऽ जे छै से आइके मार्केटिंग हमर सबके बड़ा बाजार एरियाके लागैए एखन तक के जे टू do list छलै ओहिके हिसाबसँ खतम भऽ गेल, लेकिन बड़ा बाजारमे आओर आबऽ पड़त। बस इएह सब आइके दिनके खरीदारी छलैए जे हमसब केलहुँ और भयंकर थाकि गेलहुँ हेँ। और आब जे छै से एहिठमन हमरा सबके कैब फाइनली आबि गेल छलै और एहिठमन सबटा सामान राखिकऽ बस रफू चक्कर भऽ जेबाक छलै। फेर भेटै छी नया वीडियोके साथ, ताबे तकके लेल बाय, जय मिथिला। अगला दिन अगला एरियाके किछु नया चीज देखायब से हम उम्मीद करै छी। अहाँ सब कनि प्रेम बढ़ा दियौ, किएक तऽ अहाँ सब जाहि तरीकासँ हम मेहनत कऽ रहल छी, अपन काजके साथ साथ मैनेज कऽ रहल छी, अपन पर्सनल अहाँ सब व्यू नहि दऽ रहल छी, तऽ कनि वीडियोके शेयर करियौ जाहिसँ कि आओर भी लोकके जिनका काज होइन शॉपिंगके, तऽ ओ कलकत्ताके अगर प्लान करैत हैत तऽ हुनका तक ई वीडियो पहुँच जानि। तऽ फटाफटसँ शेयर करू आओर पेजके फॉलो जरूर कऽ लिअ, आगू बहुत इंटरेस्टिंग वीडियो आयत। अंश के मोन खराब भऽ गेलै तऽ अंश कनि मोन छोट लगैया, सबटा तऽ बड़ सुन्दर करै छी, बच्चे के मोन खराब भऽ गेलै, संगे रहै छलै तऽ कनि नीक। माँ सब कहै छै जे वीडियो देखाबै छी एते ते बुआ के मोन खराब सब भऽ जाइया, नहि देखाल करू। नहि नहि नहि, अहाँ सब तऽ आशीर्वाद देबै, अहाँ सबसँ कतौ मोन खराब होय, भगवान करतै सब गोटा आशीर्वाद दियौ। सब गोटे के शुभ रात्रि। और अहाँ सबके घर में या रिश्तेदार में किनका किनका घर में मूड़न उपनयन एहि बेर का लगन में जे आबऽ वाला छै सेहो कमेंट कऽ कऽ कहब, ठीक छै ने? गुड नाइट, बाय बाय।